गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। कोजगरा कहिया अइ की अइ से विधि बतबै छी। 13 तारीखके कोजगरा अइ, रविके दिन पड़ैए, रविके दिन कोजगरा अइ 13 तारीखके, आश्विनके पूर्णिमाके ओहि दिन कोजगरा होइए। एहि 13 तारीखके रविके जे अइ ई अक्टूबरके 13 अक्टूबरके कोजगरा अइ, रविके दिन पड़ैए, ओहि दिन कोजगरा अइ। कोजगरामे कनियाके ओहिठमनसँ बर लगके घर अबै छनि सामान सब, तऽ जिनका जतेक आँट छनि ततेक लोक भेजै छनि, जिनका जतबे आँट छनि तते भेजै छनि। पान मखान लड्डू खाजा दही केरा चूड़ा सब कपड़ा लत्ता, बरके 5 टुक कपड़ा, पाग दोपटा छत्ता बेंत खराम सब होइए। डाला पर 5 रंगके मिठाइ, 5 रंगके फल, धान रंगल, धान रंगल रहैए, धान रंगलमे ओहिमे मखान फेटल रहैए, ओ डाला पर धराइए। डाला पर फल फूल धरा कऽ जनउ, जनउवला जे होइ छै से तराजू होइए, दुनू तराजूमे तराजू लोक दै छै, पालकी दै छै, ओहि पालकियोमे जनउए धयल रहैए, तराजुओमे जनउए धयल रहैए। दुनू दुनू पलड़ा पर जे रहै छै तराजूमे से दुनू पलड़ा पर जनउ धयल रहै छै। जनउके तौल लोक करै छै। लोक जनउके गाछ बनेलक, सुपारीके गाछ बनेलक, नारियलके गाछ बनेलक। ओहूसँ नहि भेल जिनका जते आँट छनि तऽ लोक लौंगके इलायचीके सबके पंखा बनाकऽ सब डोले पर पड़ैए। जते सजावटके सामान अइ सबटा लोक डोले पर दै छै। कौड़ी 5टा भेल कौड़ी, एकटा चनन काठी रहैए, एकटा जे रहैए से ओहिमे चनन काठी सनके करत जकाँ ओहिमे एतेटाके कटोरी रहै छै, कौर बाटी जे लोक कहै छियै से 5टा कौड़ी रहल, ओहिमे एकटा कटोरी जकाँ चानीके रहल, 5टा कौड़ी चाँदिएके रहल, कौड़ी जकाँ जे रहल से चाँदीके, आ कटोरियो रहल चाँदिएके, एकटा चनन काठी ओहिमे रहल, ताहि लऽ कऽ लोक भजलक। जिनका नहि आँट छनि से ओहुना कौड़ी पठा दैए। थारी रहल, चाँदीके थारी दियौ, फुल्हाके थारी दियौ, स्टीलके थारी दियौ, एते तऽ देबहे पड़त। नितान्तोमे लोक 5 किलो मखान लऽ कऽ गेल, कते लोक 10 किलो मखान लऽ गेल, कते 20 किलो मखान लऽ गेल, जिनका जते जुड़ै छनि तते देबहे पड़ै छनि। कोजगरामे छनि जते बापते छथिन ओहि प्लेटमे जनउ सुपारी लौंग इलायची 5 जोड़ जनउ रुमाल सबटा लोक धऽ कऽ जे जते बापते घरमे छथिन बाप ला बेटा ला सब ला धैलथि। बरके लेल अलग धरायल, सबमे पैक कऽ कऽ लोक सबटा डाले पर धैलक। डालाके सजावट लोकके रहल, बहुत तरहके डालाके सजावट होइए। जिनका जतेक पहिले कहलहुँ जिनका जतेक आँट छनि ततेक दिअ। नारियल रहल ओहिपर रङ्गल, ओकरा लोक नारियलके सजा लेलक, पान सुपारी नारियल सब हाथ पर जे देथिन ताहि ला ओ नारियल रहल। छत्ता लोक एना कऽ तानि कऽ तखन छत्ता पर लोक मखान उड़ेलक, ताहि ला लोकके छत्ता दियाल, बेंत दियाल, खराम दियाल, खराम पहिर कऽ चुमान होइ छनि, खरामोसँ खरामो दियाल, फेर जूतो दियाल लोकके। एकटा पैंट शर्ट लोक देलक, एकटा धोती कुर्ता लोकके देलथि, एकटा कोटे पैंट देलथि। सूटकेसमे बरके जतेक सामान होइए शौक सिंगार जते अन्दर पेंट गंजी तौलिया ब्रश कॉलगेट जते होइए से बरके सूटकेसमे लोक देलक। नहि आँट छै तऽ अपन धोतिए कुर्ता लऽ कऽ देलथि, पैंटे शर्ट लऽ कऽ देलथि। ई तऽ अपना आँट पर निर्भर छै लोकके, जतबे आँट छै। कहै छै लोक पानोसँ होइ छै, पानके डंटियोसँ होइ छै। पानवला साजी रहैए, ओहिमे पान लगा कऽ जाइए, सुपारी कतरल रहैए, 5टा सुपारी सौँस रहैए, सुपारी फूटल रहल, आरो सौँस रहल, रङ्गल सुपारी रहल, रङ्गल सुपारियो रहैए, ओहिना नहि रहैए, रङ्गल सुपारी लौंग इलायची सबटा लोकके सब सब जगह सब रहल। ओहिमे अथी जे देबै सूटकेस तहूमे लोक मसाला सब देलक। अपना अर्थके ऊपर छै, पहिले हम अहाँके कहलहुँ अपना अर्थके ऊपर छै। निदान पीढ़ी रहल, पीढ़ीमे लिखायल पढ़ायल रहल, पीढ़ीमे लोक गारि लिखलक, पीढ़ी तऽ चाहबे करी, पीढ़ी पर चुमान जे करथिन से तऽ पीढ़ी तऽ चाहबे करी, पीढ़ी रहल, पीढ़ी पर लोक चुमान करथिन से। डाला पर दही अलग रहैए, एम्हर दही लोक अलग दैए, डाला परके दही 5टामे पौरू 1टामे पौरू, लेकिन डाला परके अलग रहैए। 5 रंगके मिठाइ 5 रंगके फल डाला परके जतेक रहल से सब सजावला लोक देलक। कोजगराके समधि गेलथि, सार गेलथि कौड़ी खेलला, आ समधि गेलथि से सौजन करला, सौजन होइए, गीतनाद होइए समधिके, लोक जाइए भारके लऽ कऽ। मिथिलाके अपन कोजगराके बड्ड नियम छै आ बड्ड मोन लगै छै कोजगरामे लोकके। पैकिंग कऽ कऽ के लोक आब नाश्तावला जे दै छै से केरा रहै छै, ओहिमे लड्डू रहल, ओहिमे खाजा रहल, लोक पैकिंग कऽ कऽ के देलक। जे लोक जहिना हकार पूरावला गेल, मखान रहल, लोक सीधे पैकिंग पहुँचेने गेल, पैक लोकके जे कयने रहल से पैकिंग पैकेट देने गेल, पैकेट देने गेल। तऽ अपन अपन नियम छै, जिनका नहि छै से अपन मुट्ठी मुट्ठी खाली मखाने बँटलथि, जिनका पैकेट आयल छै से पैकेट लऽ कऽ देलथि, जिनका पन्नीमे आयल छनि पन्नियोमे पैक भऽ कऽ जाइ छै, पन्नी उठा उठा कऽ लोक देलक। 100-200 लोक पन्नी पैक केलक, 100-200 लोक पैकेट पैक केलक। अपन अर्थके हिसाबसँ ई कोजगरा छै, जेना अर्थ हइ तेना करू। बड़के तऽ 5 टुक कपड़ा चाही, घरके लोकके चाही, बापके चाही, आब लोक पूरा खानदानके दैए, जिनका नहि अर्थ छै से कनिके दैए। तऽ अपने सबके ई कोजगराके विधिके छलऽ, अपने सबके ई नीक लागत विधि तऽ हमरा जरूर चैनलके सब्सक्राइब करबै, कहबै जरूर। जय मिथिला, जय माताजी।